टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबक स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल सबके संख्या बढ़ि कऽ 18 पहुँचल अछि। प्रदेश देशक विभिन्न स्थान में रहल प्रयोगशालाक परीक्षणक अनुसार आइ 273 गोटे में कोरोना नया थपायल अछि। अहिना कोरोना के कारण रोगी थपायल संगे कुल संक्रमित के संख्या सेहो बढ़ि कऽ 5335 पहुँचल मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देने छथि। तहटका 2 महिला र 42 पुरुष गरी 44 जना, कोशी अस्पताल विराटनगरका मा मोरङका 4 जना पुरुष, झापाका 1 जना पुरुष गरी जम्मा 5 जना, नारायणी अस्पताल वीरगञ्जमा पर्साका 2 जना महिला र 4 जना पुरुष, बाराका 1 जना पुरुष गरी जम्मा 7 जना, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला पोखरा पर्वतको 1 जना महिला र 3 जना पुरुष, नवलपरासी पश्चिमको 1 जना पुरुष। अब म मृत्यु हुने संक्रमितहरूको संख्या तुइरहेको कुरा जानकारी गराउन चाहन्छु 24 घण्टामा। त्यसमध्ये पर्सा जिल्ला वीरगञ्ज महानगरपालिका घण्टाघर स्थित अन्दाजी 25 वर्षको पुरुषको मिति 2077 जेठ 28 गते बेवारिसे लास फेला परेको थियो। मृत शरीरको पोस्टमार्टमका लागि नारायणी अस्पतालमा ल्याइएको थियो। साथै निजको स्वाब सङ्कलन गरी नारायणी अस्पतालमा रहेको प्रयोगशालामा जाँच गर्दा 2077 जेठ 30 मा कोरोना पोजिटिभ पुष्टि भएको हो। त्यसैगरी बारा जिल्ला निजगढ नगरपालिका वडा नम्बर 6 योजना टोल निवासी वर्ष 5 का बालकलाई ज्वरो तथा श्वास प्रश्वासमा समस्याका कारण हिजो मिति 2077 जेठ 30 गते शुक्रबार वीरगञ्ज हेल्थ केयर अस्पतालमा उपचारको लागि ल्याइएको थियो। निजको आरडीटी परीक्षणमा पोजिटिभ आएकोले आइसोलेसन वार्डमा राखी उपचार सुरु गरिएको। निजको स्वाब सङ्कलन गरी नारायणी अस्पतालको प्रयोगशालामा परीक्षण गर्दा कोरोना पोजिटिभ पुष्टि भएको हो। निजको प्रयोगशाला परीक्षणको नतिजा नआउँदै हिजो मिति 2077 जेठ 30 गते शुक्रबार दुखद निधन भएको थियो। र स्वास्थ्य भेल त एहि संगे कोरोना संक्रमण से नीक भेल के संख्या बढ़ि कऽ 913 पहुँचल अछि। अखन धरि पीसीआर विधि से 1,26,278 आ आरडीटी विधि से 1,90,542 गोटे के परीक्षण कयल गेल अछि। धनुषा स्थित इलाका प्रहरी कार्यालय सबैला के थुनुवा कक्ष भीतर बीतल मंगल के राति लटकल अवस्था में मृत्यु भेटल शंभू सदा के अभी धरि पोस्टमार्टम होबऽ नहीं सकल अछि। सबैला नगरपालिका 12 बरकुआ के सदा के लाश के बुध दिन पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर आनल गेलो पर अखन धरि पोस्टमार्टम होबऽ नहीं सकल अछि। मृतक पक्ष अपन चिकित्सक के उपस्थिति में पोस्टमार्टम करऽ पड़त जिकिर केने बाद धनुषा के प्रमुख जिला अधिकारी कोशहरि निरौला सिरहा में कार्यरत डॉक्टर दिलीप सदा के बजेने छल। मुदा प्रादेशिक अस्पतालक चिकित्सक बाहर के चिकित्सक संग पोस्टमार्टम करऽ नहीं मानब कहैत हुनकर पोस्टमार्टम अभी धरि रुकल अछि। आब हुनकर पोस्टमार्टम बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान में कराबऽ कहल गेल अछि। प्रमुख जिला अधिकारी निरौला कहलनि मृतक पक्ष सेहो एहिमे सहमत अछि आ शंभू के लाश आइ धरान लऽ जायल गेल अछि। राष्ट्रीय मुसहर संघ अध्यक्षक चंद्रेश्वर शाह सेहो शंभू के लाश धरान लऽ जाय तैयारी रहल जानकारी करौने छलथि। वीरगंज हेल्थ केयर में इलाज के क्रम में मृत्यु भेल 12 निजगढ़ 5 वर्षीय बालक में आइ कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। आरडीटी रिपोर्ट पॉजिटिव आयल बाद 12 निजगढ़ 5 वर्षीय बालक के वीरगंज हेल्थ केयर अस्पताल में काल्हि साँझ इलाज के क्रम में मृत्यु भेल छल। निमोनिया के कारण सिकिस्त बनल 5 वर्षक बालक के काल्हि भिनसर 11 बजे इलाजक लेल वीरगंज स्थित हेल्थ केयर अस्पताल में भर्ना कराओल गेल छल त बालक के काल्हि भिनसर अस्पताल के वेंटिलेटर में राखऽ सँ पहिने आरडीटी परीक्षण में हुनकर आरडीटी परीक्षण पॉजिटिव देखल गेल बाद बालक के स्वास्थ्य संकलन क पीसीआर टेस्ट के लेल नारायणी अस्पताल में पठौने छल। आइ बालक में कोरोना संक्रमण पुष्टि भेल नारायणी अस्पतालक medical superintendent doctor Madan Upadhyay जानकारी देने छथि। कोरोना के संक्रमण से मृत्यु भेल बालक के लाश नेपाली सेना की टोली निजगढ़ में दाह संस्कार करता। टुडे समाचार में छोट छिन व्यावसायिक विश्राम। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तिरू आ ब्याज से हो कमाओ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज, भोलि, सधैँ सँगै। छोटछिन व्यावसायिक विश्रामक बाद पुनः स्वागत है साब बाँकी के समाचार। संघीय सरकार कोरोना रोकथाम नियंत्रण आ इलाज में भेल खर्च विवरण सार्वजनिक केलक अछि। जनकपुर सहित संघीय राजधानी काठमाडौँ, पोखरा लगायत ठाम में सरकार विरुद्ध प्रदर्शन भेल बाद सीसीएमसी निर्देशन समिति के निर्णय अनुसार सरकार खर्च विवरण सार्वजनिक केलक अछि। 10 अर्ब खर्च भेल चर्चा भेलो पर तीनू तहसँ अखन धरि 8 अर्ब 39 करोड़ 11 लाख 99 हजार रुपैया खर्च भेल सरकार जानकारी देने छथि। सरकार सार्वजनिक केने विवरण अनुसार सबसँ बेसी रक्षा मंत्रालय में 2 अर्ब 40 करोड़ 24 लाख 57 हजार रुपैया खर्च भेल अछि। तऽ अहिना स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय 1 अर्ब 58 करोड़ 52 लाख 93 हजार रुपैया खर्च केलनि। तऽ सांस्कृतिक पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय 5 करोड़ 20 लाख, शिक्षा मंत्रालय 2 करोड़ 69 लाख 78 हजार आ गृह मंत्रालय 2 करोड़ 45 लाख 88 हजार रुपैया खर्च भेल विवरण में उल्लेख कयलक अछि। अहिना दवाई स्वास्थ्य सामग्री में 3 अर्ब 90 करोड़ 78 लाख रुपैया, स्वास्थ्य पूर्वाधार में 1 अर्ब 12 करोड़ 50 लाख रुपैया, जनशक्ति परिचालन में 5 करोड़ 83 लाख 33 हजार रुपैया आ क्वारेंटीन में 13 करोड़ 55 लाख 98 हजार रुपैया खर्च भेल सरकार जानकारी देलक अछि। अन्य शीर्ष में 40 करोड़ 15 लाख 9 हजार रुपैया खर्च भेल विवरण अछि। तऽ अन्य भीतर की की समावेश कयल गेल से अभी धरि खुलल नहि सकल अछि। अहिना प्रदेश आ स्थानीय तह केने खर्च विवरण समेत सरकार खर्च विवरण सार्वजनिक केलक अछि। सरकार जनेने अनुसार स्थानीय तहसँ 2 अर्ब 98 करोड़ 51 लाख 54 हजार रुपैया खर्च भेल विवरण में उल्लेख केलक अछि। सार्वजनिक विवरण अनुसार प्रदेश 2 के सरकार 13 करोड़ 39 लाख 43 हजार रुपैया खर्च केने अछि। तऽ अहिना प्रदेश 1 सरकार 19 करोड़ 35 लाख 60 हजार, बागमती प्रदेश सरकार 13 करोड़ 37 लाख आ गंडकी प्रदेश 15 करोड़ 42 लाख 10 हजार रुपैया खर्च केने अछि। तऽ प्रदेश 5 सरकार 7 करोड़ 79 लाख 30 हजार रुपैया खर्च केलनि। अहिना कर्णाली प्रदेश 23 करोड़ 52 लाख 93 हजार रुपैया खर्च आ सुदूर पश्चिम प्रदेश 36 करोड़ 78 लाख 70 हजार रुपैया खर्च केने अछि। विवरण अनुसार सबसँ बेसी सुदूर पश्चिम प्रदेश में आ सबसँ कम खर्च प्रदेश नंबर 5 में कयल गेल अछि। समाजवादी पार्टी संविधान संशोधन के पक्ष में मतदान कर जानकारी देलक अछि। व्याह पार्टीक शनि दिन बैसल संघीय दलक बैसार से नेपाल के नया नक्शाक पक्ष में ठाढ़ होबऽ निर्णय केलक अछि। तऽ बैसार सरिता गिरी नया नक्शा के लेल दर्ता करेने संविधान संशोधन ऊपर रखने संशोधन प्रस्ताव फिर्ता लेबऽ सेहो आग्रह केलनि छथि। अहिना राजपा संसदीय दल के बैसार सेहो संविधान संशोधन के पक्ष में मतदान करऽ निर्णय केलक अछि। समाजवादी आ राजपा एकीकरण भऽ जनता समाजवादी गठन भेलो पर संसद में दुनू पार्टी अलग अलग अस्तित्व रखलक अछि। शनि दिन काठमांडू में सरकार विरुद्ध प्रदर्शन कयल गेल अछि। कोरोना रोकथाम आ नियंत्रण में सरकार के प्रभावकारी कदम नहि भेल कहैत माइती घर मंडला में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। आरडीटी परीक्षण रोकि कऽ पीसीआर परीक्षण कर क्वारेंटीन व्यवस्थित बनाबऽ लगायत के मांग राखि कऽ प्रदर्शन कयल गेल छल। प्रदर्शन में उतरल एक नेपाली आ किछु विदेशी के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। शनि दिन प्रदर्शनकारी लकडाउन सरकार को दशौं जनता को दशा नयाँ नक्सा जारी गरेकोमा सरकारलाई धन्यवाद, 100% पीसीआर, जनता मरेको टुलटुले हेर्ने राष्ट्रियवाद हुन सक्दैन लगायत के प्लेगार्ड सहित प्रदर्शन केने छल। बेस त टुडे समाचार अभी के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मंगसी। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।